किछु लोक मैसेंजर पर आबि कऽ बहुत सारा कमेंट करऽ लगला जे भाइ साहेब पैटीदारके बारेमे किछु कहियौ। किछु लोक बड़का बड़का टा कमेंट लिखला जे बहुतो परिवारमे देखै छियै पैटीदार सबके, ओहिमे जेना केओ काबिल रहै छै तऽ ओ सभक जमीन बेइमानी केने रहै छै, घरारियो बेइमानी केने रहत, खेतो पथार बेइमानी केने रहै छै। एहिपर किछु भाइ साहेब वीडियो बनबियौ। तहन ध्यान आयल जे भाइ हमरो पटीदारमे एहि ढङ्गके एक आध गो लोक छथि, तऽ कहलियै नहि, एकरो मुहिम चलक चाही। आओर जे बेइमान सब छथि पटीदारमे, तऽ बहुत जल्दी मानि लिअ सोशल मीडियाके माध्यमसँ बहुत जल्दी हुनकर सबके घर देखायब जे ई कतेक पैघ पाइवला छथि आओर कतेक पैघ हिनकर सोच छनि। आओर ओहो जमीनो जेना बेइमानी कऽ कऽ रखने छथिन तऽ ओहो जमीन देखायब, हुनकर घरो देखायब, हुनकर नामो देखायब। हुनका बार बार कहै छियनि जे सुधरि जाउ, नहि सुधरबै तहन हमरा गलती नहि कहब। हम अहाँके घरो देखायब, हम अहाँके नामो लेब, हम अहाँके काला चिट्ठा सभटा खोलि देब। तऽ सभक दियादमे वास्तविकता गप छै जे सभक दियादमे एहि ढङ्गके लोकसभ छथि, नहि छथि से गप नहि। हमरो दियादमे एहि ढङ्गके लोक छथि जे लोकके घरारी बेइमानी केने रहै छथिन, लोकके गाछी बेइमानी केने रहै छथिन, लोकके जमीन बेइमानी केने रहै छथिन। आ वएह आदमी सब कहैत रहै छथिन जे हम ककरो जोड़ला खर पर लात नहि दऽ रहल छियै। ऐं यौ, ओ जमीन लऽ कऽ अहाँ की करबै? इतिहास देखियौ जे अहाँके बबो नहि जमीन लऽ गेला, अहाँके पिताओ जी जमीन नहि लऽ गेला, अहाँ लऽ जेबै जमीन? ई लागू सब पर होइ छै, हमरो पर लागू ओतबे होइए जे हमर बबो नहि जमीन लऽ गेलखिन एको धूर, हमर पिताओ जी नहि लऽ गेलखिन एके धूर, हम की लऽ जेबै जमीनके? सुधरि जाइ जाइ जाउ, नहि तऽ बहुत जल्दी अहाँ सब सुधरि जायब।